आइ धोती पेन्ह लेलियै कि ना तऽ जाड़ लगै है। बड नीक लगै छै। नीक लगै छै। हम कतबो मना केलियै, कहलियै जे कथी कहै जे धोती नहि पेन्ह, हमरा जे है से लुङ्गी लगा लै छै। कहलकै नहि, आइ पबनी है, आइ लुङ्गी धोतिए लगबऽ पड़तै, ताहि दुआरे लगा लेलियै। ले ने गीत कही ने तऽ राति केना बीततौ, गीत कही। आ भौजी कहाँ है? ओ तै अखन तऽ गेलै या घरे, हाथ उठाय उठि गेलै तऽ गेलै ने ओन्नी। तऽ कही, आना दीना ओ गई छ हे दीनानाथ, आहे भोरा बिना सार, आहे भोरा बिना सार, आजु के दिना। है ना या तोरा कैला अंशा पर ध्यान रहे होते गे? से बात नहीं है, बुझलियै? कथी? ओकरा पर नजर रखने रहू। नजर राखऽ के जरूरी नहीं है, अखनी लग में है, बेसी ने शंका करतो। शंका केना नहीं करू हैं? कथी? केना नहीं करू? कथी के शंका तोरा दिमाग में घुस गेलो फेन? से बात नहीं है, ओकरा ध्यान रखू से कहलियै। ध्याने है, घाट पर से जखनी बाहर नहीं जाय देलियै, एहिठामन बैठे नहीं। आइ के दिन है, छठ के दिन घूम कथी फिर बाजै छो? नहीं कुछ तो वनी बाहर साहेब के बीच में तो कैला पड़े छै। सुनू ना, आइ के दिन है छठ के दिन, बुझलियै? हाँ। आइ के दिन लबड़ा लुच्चा बहुते गोरा रहै, तऽ बाहर ताहर जे घूमऽ जाय देबै तऽ बुझले बात है, आइ के दिन में बहुते तो भारी कांड चिंता होइए। नहीं कर, देखी ढोलक बजबा वाला बैठल है ढोलकिया। हाँ। चट दबा ओकर डंटा लेबै आ मुंह कान फोड़ देबै जोन ढाहा जे कोई अयली तऽ। कत शंका करी अंशा पर? वो कोन चिकन है, वो ओकरो चाल बड़ खराब है, ओहि दुआरे तऽ शंका करी। देखी, हम एकटा बात कहै छियौ, भलमनसी काम से छठि के है, ओहिमे एनो है नी ओनी बात नहीं बात, आराम से पूजा कर। हम नीके भैया बात हो। कहै छी। आँय? देखो ने, नजमान के फोन अबै है। तऽ रख ने एखनी फोन, अब एखनी छठि है तऽ फोन करी देखू मार ना, कोन के। देखू ना। देखिए गई दैया आइ गे, ना डार्लिंग लिखने छी गई, माय डार्लिंग। हाँ ये घर वाला के लोग डार्लिंग कही है। तो यहाँ जेहन किस्मत थोड़ी है ककरो कि कोढ़ी बा कुत्ता कमीना बदर खसवा टुनकी वाला कह। तो त चुपे रह, अपन मुंह के सेध कर। भैया कहलियो जाय त कैला जेबे? अखने रुक, कोनो मेजबान रहो कुछो रहो, ओकर बउआ फोन करते त नहीं उठबा के हो। हाँ। हाँ कही, हाँ। तऽ दिया में तेल धरू ना, सठि गेल जा है। दही ना गई दै छी। ये अपना घाट पर दही ना, वो सब देखी चकचक कइने है। भैया। हाँ। तू तऽ कहै छलो साँप बहू के बीच में नहीं पड़ऽ लागी, तऽ तू केला पड़ै छह? ओकर घर वाला फोन केने तऽ बजऽ दो, जाय दो। हे तहु लेकिन बड़ लबरी छे ग छौरी। केहन टॉपिक के बात कहलकै। छोड़ दही, ये अपना सब गीत गा। हाँ। आयाई किया भेलो हे दीनानाथ, आहे यते यते देर, बाट ही पूछे रे बाटोहिया। जाय त ने फोन करी चक चक के जान गेलै ओहो मेहमान के कोन लुत्ती लागि गेलै के कोन कबछुआ लागि गेलै, धोय धोय फोन कैला कर रहे ओते। जेना एकरा सन घर वाली कोई नहीं है जो मेहमान के कहने छलियै आज पबनी में आयल है, ओते फोन नहीं करबै, बड़ मन होइया तऽ आबि जाउ घाट पर गोर लागब। हे लडुआ, अहाँ बड ओकरा पर हक जमबै छियै। ओकर घर वाला जे फोन कऽ के गारि पड़तै तब अहाँ कथी करबै? फोन कऽ के गारि पड़तै हमरा दऽ देती, एगो गारि पड़बै हर हर रहतै मौसगिर के खसि पड़तै। कोइला हाँ? पुराना भऽ गेलै डाय लागी, नया देखू। तोरा नौटंकी बुझाइ छै, नटुआ कंपनी है। हँ लडुआ भैया। आँय? ओकर घर वाला फोन करी तऽ जाय दो ना, साइड में बात कऽ लेतै तऽ। कोनो जोगरक नहीं है, बियाह दान करा देलियै लबरी के तैयो जे है से। सुनू ना। हाँ। छोड़ दे, जाय दो। झिलमिल सितार का छठी घाट होगा, छठी मैया तुमको आना होगा, झिलमिल सितार का यार होगा, छठी मैया तुमको आना होगा। हौ भाई, फोन काटि देलकै। सार सब सुति रहलै, बहुते राति भऽ गेलै, चल ना। चुप सार, अभी चलि आयल छियै तऽ आब घुरि के नहि जेबै। देखी, उ तोरा से भेंट चाहतौ ना तऽ ना फोन नहीं करतो सार। देख हम ओकरा से आइए के दिन है, आइए भेटबे। सार तू अपनो मरबे हमरो मरबे। चुप सार कह के आइए के दिन है ओकरा से भेटे के हमरा। ले सार घाट ले चल आयल छे। हाँ। आब ऐसा गाड़ी हम जब तू जो मरबे जो तू आता जाय पड़तो। सार एते रात में कते दूर से लिए बढ़िया दोस्ती निभा रहल छै। चल बा भाई। हां जेबे ओहन चुपे चाप अब मिस कॉल करबे ने तू अपने चल औते, तू चिंता नहीं कर। बचा लिया हो भगवान। यागे माई छठी घाटा दिया रा चमकाई छै कोना। आगे माई छठी घाटा दिया रा चमकाई छै कोना। छठी मैया एलखिन आंगन आय। फोन करिय के क्या करती मेजमान करी फोन। ग मेजमान के मुंह थोड़ देता गए केहन बंगा बेटा मेजमान भ गेलै। हजार बाजी तो बात क कहलिए त नहीं कहलिए छठ घाट पर छिए। झगड़ा करी है दिन में नहीं छली फोन उठे ने त कैला न उठेलिए भौजी ने फोन उठब देलखिन। तोरो धोची मारबो अखन त छठ केने छ, अब धसा देबो हम एक पाइट। हम कहली कते ककर फोन अबै कि जान गेली हमरा की पता मेजमान के। आ यहन यहन लबरा लुच्चा से हमरा नहीं निमन लगैया। जखन घर वाली है तहन एक बेर भरि मन बतिया लेते भ गेलै ओकरो काम काज है ना। यही के बाव खजने हम त कहने छली ई कथा हमरा मंजूर नहीं है, लेकिन कथी पहिले छलिया केना दिन करैत बियाह करा दे त तोरा तोर बड़ जिद जे ननद के बाजा कन का लेप पोति दिया त अंगना घर त ककरा सेहनता नहीं रहे। हां कोन भौजी के हम सेहनता त ये साल छोड़ दी। छठी मैया अंगना में एलखिन बुझाई हम अबै छी घर से। जागे माई चमा राधा चमकाई छै कोना। आगे माई चमा चमा सारी अबे आप आप त भेटबे करबे। सार तू भेट लेकिन हमरा डर लगैया। कैला डराइ छी? कत छिए हमरा त डरो होय ये। डर कथी होइया? क्यों देख लेती के तब? बाद मिलै छी आ डर लगैया। हे कोन आदमी छी? हम भोरे से अहाँ के फोन लगबै छी ने अहाँ फोन उठबै छी आ खाली काटि काटि दै छी किया? रे बीबी सार जल्दी बात करने क्यों चलत आई। सार तू एहि साइड से आ, एहि साइड जा, तू तू एहि साइड से देख। सार दोस्त बुझला ने कोई औत त कहिए हमरा। हम देख रहल छी जल्दी बात कर। कैला ने फोन उठबै छी? काम छलिया भौजी ने फोन उठब दी छलिया त अभी हम अहाँ के बोलौली त कहै छी मोर सरजुआ एना कर ओना कर कैला? अभी तो देखियो हम ओहि घाट पर जाके मर जा पोखरि में कूद के। हे नहीं कूदू नहीं मरू ना। देखियो ना आके नंबर कथी के हम सेव कर। ओ my darling अहाँ हमरा से एते प्रेम करै छियै। त कथी हमरा त विश्वासे नै होइ छला हमरा केओ देख लेतै। करै छी ते। हाय त फर्स्ट बार हमरा मालूम पड़लै। अहाँ के विश्वास नहीं होइत रहने हम अही से प्रेम करै छी। हमहूँ त अही से प्रेम करै छी, हम कोकरा से प्रेम करबै अहाँ बाहर। रे सार एते को प्यार भेल या जल्दी कर तू मरबै बे। नहीं कथू तू चिंता कैला कर छी? हमरा बकैस दू अहाँ दुरान के प्रेम कहानी कभी तो खत्म नहीं होती कि अहाँ चल जाओ। कैला जेतै सार पर गोली मार देबौ। नैया लगाब बेरा पार छठी मैया नैया लगाब बेरा पार नैया लगाब कथी गे माय गे माय हो लडुआ भैया हो लाहे भ गेलै ये। कथी भेलै? गे माय गे कथी भ गेलै? चलू ना हम देखा दै छी। गे बजना कथी भेलै? मुँह बजर गिरल हौ। एकरा सबके नहीं जाना दियौ नहीं जाना दियौ भौजी चलू ना पहिने हम देखा दै छी। लबरिया झूठ के पाद भुसुका बात ने कहल को त दांत तू ए कनि काल देखू हमर घाट के हम तुरंत पैसा करियो। फटाका किन के आबै छी कथी भेलै? सब फटाका 2 बाजी के कही। ये दीदी सुनू ना कुछ ओकरा सबके जरूरे भेलै अपना से छुपा के गेल देखलियै। ए छोड़ू ओकरा सबके बात। हमरा जे सही में मालूम चलते अहाँ के भैया जबरदस्ती शादी कर रहल है ना त अहाँ भैया के हम सार के की करते से हमरा मालूम है। अभी सार के मत दे भगवान छौ के छौ ठोक देती हम। अरे सार बड़का बड़का नहीं छोड़ जल्दी कर। ई सार तू की बुझ तोरा के नहीं बुझाल देबै छी हमरा दिल में चोट लागल है बुझला ने। यो चल आबो के दुख रे गानी वाला कहीं के छोड़ तोरा तोरा रे तोरा तोरा खेती खेती करे उ अपना घाट पर चल चल त गानी वाला के उधार बाजी कहलिए रे टाटी वाला तो के कुरा इज्जत के संग खेलबा। चल चल टाटी वाला कही के तोरा तोरा कहल जो छोट डेढ़ बितना के लख नहीं आबा। आँय देखलियै हम कहै छली ना आँय कहै छली हम एकरा नहि भेजू तऽ अहूँ केना गे कहियै हम की जाने गेलियै हम जानतियै तऽ थोड़बे आबऽ दितियै हाँ, सबसे बेसी खराब ने तोहर बहिन छै ई हाँ आँय गे ये करे छल है मोबाइल में सेव केने माय डार्लिंग गए कोई छल कौन के फोन आबे कहना तो एकरा तो मोबाइल में सेव केने छै माय डार्लिंग तऽ घर वाला के हौ माय बोर्लिंग आँय चाटी वाला कहीं के केना हिम्मत केना केलकै ओहि ठोकरी से आबऽ के सबसे बड़का गुंडा तो ई हुआ ई अथी बा कहाँ के कैला कैला जब ओकरा बियाह करा देलियै ओ अपन ससुरा बसे तब तू कैला ओकरा लऽ के एलही कैला लऽ के एलही ये सार कल के हम भेंट करा दा हाँ तू भेंट करेलही हम साथ ले दोस्ती से के रहले साथ अगर गुरुजी यौ दोस्त है जब साथ देलकै तऽ दोस्त के साथे पिटाइयो ये तोरा एते लव गुरु पकड़ा गेलिए तोरा कह चल आई के राहु काल ठीक न हो मसरुआ और कहाँ के ये सब गांव के बिगाड़ के धो देने गई आ एकरा कुछ नहीं कहबो है नजमान के फोन लगा फोन लगा अखन तक कहै छै बाइक से आबला तऽ तुरन्ते तो जो कुछो ने तोरा भेटतौ ये कोन को कोन ढंग के तो भऽ गेलै ये आदमी गाय सुधरा केना वाला की नहीं खबै है ई बेट खाओ के ये भाई ना कह। मारी कहीं है देखो कि भाई मरी कैला कहै छै भाई के खेबी तऽ तोरा साइ मरतौ ना जा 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 ये ना कर सोई मुआरी चल घाट पर चल भरि रात जाय कर गीत गाबि गाबि कऽ कतौ ने जाय देबी चल हाँ, पठा दो त नाक कान कटवा दे तो गांव में चल अहाँ तऽ गाँव के कते नीक महिला छियै ने ककरो नहि कहब या बुझलियै लगा। आबै छी ककरो नहि कहब यहाँके हम अपन बाड़ी में के सब तरकारी देब चल